बहिन दाइ कहै छलै जे अहाँके पुतोहु तऽ माथ पर रखने अछि, हमरा राखत नहि, हम नहि हुनका जकाँ हुल्लुक बुल्लुक, के एलै के गेलै, की केलकै नहि केलकै, नैहरसँ की गप केलकै, ई सब खराब बात छियै ने भाय। ओकरो एकटा जीवन छै, अपन स्वतंत्रता सबके देबाक चाही। हम तऽ अपन बैसल बैसल जे टहल टिकोरा होइ छै कऽ दै छियै। बौआके धोती कोचिया कऽ राखि देलियै। हमरा चपेतल नुआ नहि होइए पहिरल, तऽ अपन नुए चपेत लै छी। काजक कमी रहै छै? हम तऽ अपन बेटी आ पुतोहुके एक तराजू पर देखै छी तऽ सुख देत नहि। अहाँ ककरोसँ सुख लेबै तऽ अहूँके ओकरा सुख देबऽ पड़त। आ भरि दिन ओकरा पाछाँ अहाँ पड़ल रहबै, तहन अहाँ सोचबै कि जे हँ हमरा किया नहि सुख देलक। हमसब ओ नहि सोचै छी, ओहन नहि रखने छी कि जे हँ पर घरक बेटी छै तऽ ओकरा नौकरनी जकाँ खटेबै भरि दिन, एना नहि केलक ओना नहि केलक। सुनियौ यै, अहाँके आन गुजर करत, अहाँके आन देत? जहिना बेटी आ तहिना पुतोहु, से एक नजरिसँ देखबे नहि करथिन आ तहन कहथिन कि जे हमरा पुतोहु दुःख दैया, हमरा पुतोहु ओना करैया। नहि, अहाँ अपन आ भजन कीर्तन पूजा पाठ ओहि बाल बच्चा लए करियौ, ओकरा छोड़ि दियौ। अहाँ गेलाके बाद तऽ जे करतै अहाँ देखै लए एबै? तऽ अपन अपन जीविते अपन छोड़ि दियौ। मैया यै, हमर चाची एलखिन नैहर से, हैया बेन लिअ। गै बाउ, हम नहि लेबो बेन, हौआ ऊपरमे सुतल छै, दऽ अबही। आब जे खेतै से बेन लेतै। हमरा सबटा निमेरा भऽ गेल। अपन जनमलके बड्ड लोकके देलियै आ बड्ड बेन खेलियै। हम नहि आब बेन तिहार लै छी। हौआ जो सुतल छै, जकर जनमल सब छै आब निमेरा बाँकी छै, से अपन परसऽ आ दै आ नहि दै, हमरा कोन काज यऽ? हँ, हम किया ओ बेन लिअ गऽ? कहै छै जे आन कथू लए राजे पाट नहि हमर आ बेन लै लए। सबटा छिनलहुँ तऽ बेनो तोही ले आ तोही खो। कनिया यै नहि छै, लगैया ऊपर भनसा घरमे छै। हैया ई सब, ई सब दऽ देलियै। एकटा के बक्सा खोललियै ने तऽ लऽ लेतै। पहिल बेर जाइ छियै, बड ने घर लगबऽ पड़तै। बक्सा खोललियै तऽ सएह एलियै, जाइ छियै कहि देबै ऊपरमे, हैया एहि पन्नीमे कऽ लऽ लेतै। आ चारिटा थारी दऽ देलियै जे हमहूँ सब कहियो जेबै एबै। बड़ सुन्दर छलै। हमरा एहि लऽ कऽ नहि होइए छानल तानल। बौआ कीन देने छलै, रखने छलियै यऽ। आ जाय देलियै, अपन तीमन तीमन एहिमे कऽ रखतै उझिल कऽ। बड़ सुन्दर छै। लोक जहन पहिल बेर जाइ छै तऽ बड्ड घर लगबऽ पड़ै छै ने। आओर किछु किछु देखै छियै, बक्सामे भेटतै तऽ दऽ देबै। तऽ भऽ गेलै, बच्चाके मूड़न तक घेरने छलियै यऽ अपन। आ भऽ गेलै मूड़न बड्ड सुन्दर, हँसी खुशी अपन विदा कऽ दै छियै। हम की करबै? अपन कनि हमरे हाथ पैर झरकाबऽ पड़तै ने। जाइ छियै कहि देबै कनिआँके जे सभटा सैंत लेतै। आओरो किछु किछु छै, हमरा लगैए आओर हेतै। बक्सा खोलबै तऽ देखै छियै, आओर किछु किछु दऽ देबै, जएह किछु ओतऽ ओरा भऽ जेतै ने। एखन बड्ड घर लगबऽ पड़तै बाबूके कनिआँके। ठीक छै, हैया ऊपर जाइ छी। जाइ छी आब अङ्गना। कखन कहाँ निकललियै, देखै छियै की केलकै नहि केलकै। गै दाइ, गै दाइ, देखियौ, कहिते छलियै, हम कहिते छलियै, हमरा अङ्गनाके लीला देखै जइयौ, देखै जइयौ हमरा अङ्गनाके लीला। एहि मौगी सबके 100 दिन कहलहुँ हँ जे लोक दूटा झाड़ू एकठमा नहि रखैया आ दक्षिण मुँहे लोक नहि रखैया, से एना के नहि ई सब मोजर करैया। हैं, एक भोरो पछी वाली रवि सब बना के गेलै, मसुरी खेसारी सबटा बना के गेलै आ ओ गुड़चल्ला एतऽ राखल छै। केओ जे उठा के रखतै तऽ हमरा घरमे लगै छै जे केओ छै? घरे घरे सबटा सुतल छै। हैं, ई देखू, एक भोर ई माँड़ पसल, ई कप गिलास उठा के जे रखतै तऽ हाथ नहि रहतै। हैं, एहन एहन लीला देखने रहियै। कोन कुल खानदानक एलै जकरा किछु सिखाइए के नहि पठेलकै? हैं, मंडिल से एलहुँ, जखनी एतऽ छाहरि गेल छलै तऽ मंडिल से एलहुँ से वएह लोटा फुलडाली ओतऽ राखल छै। आ एकरा छोड़बै नहि। यै बहिन दाइ, कनि एम्हर आबथु तऽ, आबथु ने, आबथु ने, एगो चीज देखबै छियनि। आइ आइ हम घरे घरे सुतनाइ निकालि देबै। हमर बेटा अबै छै, या पहिले दू गोटासँ थूक दिया दै छियै आ हमर बेटा अबै छै तऽ आइ 6 किलो आइ भऽ कऽ रहतै। एहनो एहनो लीला होइ छै? हैं, लाख दिन कह मोजरे नहि करब। रुको, आइ आइ रुको, मोगिए सब, तोरा सबके देखबै छियै। हमर हमर बेटा एते ऑफिस से, आइ हम सबसे पहिले हम इएह समाद कहबै, हम इएह समाद कहबै। तऽ अपन मिथिलामे कोनो सीमा सरहद लेल झगड़ा नहि होइ छै, एहिना फनी हँसै लेल बनेलहुँ। तऽ चलू, अहाँ सबके केहन लागल ई वीडियो, अपन अपन कमेंट जरूर करब। बस एहिना फनीके लेल बनेलहुँ। अपना मिथिलामे साउस पुतोहुके जे रिलेशन छै से मतलब ओहिमे कोनो गैर पेन नहि रहै छै, जड़ि छीप नहि रहै छै। बस इएह छोट मोट बात परमे भऽ जाइ छै। तऽ आगू अहाँ सबके एहिपर की कहब अछि? अहाँ सब आस पड़ोस एहन देखै छियै कि? हमरा एहि तरहक मैसेज आयल तऽ हम बनेलहुँ। हम बहुत जल्दी मिलै छी अगिला वीडियो, ताबे तक लेल सबगोटाके जय सियाराम, जय मिथिला धाम। ये बहिन दाइ कतऽ छथि? ओ माँ नहि छथिन। नहि छथिन? कतऽ गेलखिन बहिन दाइ? पोखरि गेलखिन हँ, डिहबार। कनिया, ई तरकारी राखि दियौ, अहीं राखि दियौ। ई करैला के भरुआ बनल छलै हमरा घरमे, तऽ कहलियै कि जे कनि बहिन दाइके दऽ अबै छियै, आ तखन से किएक खायके बेर बीत जैतै, ताहि दुआरे से। अच्छा, कनि बैसत ने। नहि कनिया, नहि बैसबै, नहि। 11 बजै छै आ नहेबो नहि केलियै हँ। नहि कनिया, एखन आयब, नीचे से बेरका पहर आयब तहन। किया, कनिया नहि छनि नहेलखिन? हँ हँ, कनिया तऽ छै, कनिया तऽ छै। तऽ नीक छनि ने? तिलकोर कनिया तऽ बड़ सुन्दर छै। देखियौ, कनिया अपने ठीक तऽ दुनिया ठीक। हँ, कनिया सबहक नीके रहै छै, आ कनिया पुतहु देबे मे एगो आँखि लोक के आन्हर बनबऽ पड़ै छै, बुझलियै? बड़ बढ़िआँ छै, पीठ पर रहै छियै अहाँके। आ चिलकौर छै, अपन जे होइ छै करै छै, नहि होइ छै हम अपने कऽ लै छी। अपने नव धव छी, कोनो बूढ़ सूढ़ छी, अपन कऽ लै छियै। बड़ सुन्दर, बड़ बढ़िआँ छै अहाँके। कनियाँमे नहि छै कोनो, कनियाँके देबल देबियौ तऽ सभटा कनियाँ नीके रहै छै, नहि देबियौ तऽ सभटा कनियाँ खराब। हँ, से तऽ होइते छै। हँ, ओ से ओ कोनो घरसँ बेटी बनि कऽ अबै छै, एतऽ कनि भऽ जाइ छै, तऽ हमरा सबके ओते नहि रहैया, बुझलियै? कनियाँ बड़ सुन्दर, बड़ बढ़िआँ, एहिना भगवान कहियौ जाइ छी। सेवा करै छनि कि नहि पुतोहु? हँ हँ हँ, सेवा अखन चिलका बच्चा छै, हम अपने नहि करऽ दै छै। कहलियै हमरा थुनही जायत तखन हमरा अहाँ सेवा करब। ओ सस हम नहि छी जे हमरा तरबा रगड़ैत रह, एना किया नहि केलक, ओना किया। ओ सस कनिया हम नहि छी, एखन हम अपने देखै छियै। आ किया ने लोकके जाबत अपन रहतै, किया लोक एतेक आश्रित रहतै? हैं, ओकरो ने एगो जीवन छै। हम तऽ अपने बड़ दुःख काटने छी। जते कनिया अपन दुःख मोन पड़ैया, कहै छै कि नहि, हम तऽ नहिए देबै। लोक जे दुःख दै छै, बड़ दुःख होइया। पर घरक बेटी छी ने। 12 बाजि गेलै ये कनिया, नहा लेने छी बाबू, आब जाय दिअ, हम अबै छी बेरका पहर। नहिए बैसल, एक घंटा बुढ़िया ठाढ़ रहि गेलै आ बैसलखिन ना। ई जे खरुआन सब दुख दैया, देखियौ झरझर करै छै पंखा। केना कऽ हम हाथ लऽ कऽ ई मगजी लगेने छलहुँ हन, कए बरखसँ हमरा ओहिना छलए हन। अपन हम गुमारमे अपन डोलबैत रहै छी, से आबि कऽ हुआ करकरा देलकै, तोड़ि देलकै। नहि कहै छै? हँ, हेतै ओकरा माय बते एहि जीवनमे हेतै? देखियौ हमरा सबके जे सियै फड़ै, हँ, केहन के एकरा हम मगजी लगेने छलियै, देखै जइयौ। हँ, एखने जे ओकरा मायके कहबै तऽ लड़ै लए उठतै। हमसब कहाँ लड़ियै धिया पुता लए? आ देखियौ हमरा केहन के पंखाके नाश कऽ देलक हन। मरि कऽ एना कऽ लगेने छलहुँ हन, अपना तऽ किछुके गति छै नहि। हँ, आ हम जे हुए अपन छलए, हम तोड़ि देलक हन। एहन एहन धिया पुताके लोक की करतै, की करतै? जेहने माय रहतै तेहने ने जनमल सब रहतै, सएह छै। जेहने मौगी सब अपने छै तेहने जनमल सब छै। नाश कऽ कऽ राखि देलक। कनियाके फोन एलै, देखै छी बच्चाके मोन नीक भेलै कि नहि। हेलो कनिया, ये बौआ ठीक अइ? भरि राति जगले छी से किया? खूब चिचियाइ छै? ओ हँ ये, सुइयाके तऽ 8 दिन भऽ गेलै, तहन किया को नहि छै? नहि ये, हमरा लगैए ओकरा पेटमे किछु धऽ लेलकैए, बुझलियै? ओकरा अहाँ से जमाइनके एगो पोटरी बना कऽ कनि आगिमे सेक कऽ ओकरा भोर साँझ कनि पेटके सेक देबै। हँ, कनि आगि जरा लेब। कथीमे जरेबै? ओ हम जे छठियारमे ढाकन लऽ गेल छलियै राइ जमाइनके लिए, ओहि ढाकनमे कते कूट सब अखबार सब हैत, ओकरा कनि आगि कऽ लेब। धुआँ हेतै तऽ की हेतै? घर कारी हैत तऽ फेर रंगा लेब। बच्चा सब पैघ छै घर। हँ हँ, ओकरा जे धोती जे देने गेल छलहुँ हँ, पातर कपड़ामे कऽ पोटरी बना लेब, आ पोटरी बना कऽ जमाइन कऽ आ ओकरा आगिमे कऽ सेक कऽ आ ओकरा पेटके आगिमे ओकरा गरम कऽ कऽ ओकरा पेट पर कऽ एना एना कऽ सहला सहला कऽ ओकरा पाचन ओहिसँ होइ छै बच्चा सबके। हँ हँ, पेटमे धऽ लै छै, माइयोके दूध धऽ लै छै। एखन बहुत छोट छै ने। की कहब, एकटाके एतऽ काज करै छी आ प्राण ओतहि रहैया हमरा। हँ हँ, ई कऽ कऽ अहाँ देखियौ तऽ तहन साँझमे अहाँ फेर हमरा फोन करब। ई बड़का मोबाइलमे हमरा धरायल नहि होइया। फेर अहाँ करब। ठीक छै, ठीक छै। लगैया जे एहि मौगीके नैहराके फोन एलै तैं ई सटाका ऊपर चलि गेल। कनि सुनै छी, देखै छियै जे ई हमर निन्दा नहि तऽ करैया। कनि सुनै छी, कनि सीढ़ियो बहारबै आ कनि सुनै छी, कनि देख देख जेतै तैं बाढ़नि लऽ लेलियै या। ओ देखियौ देखियौ, कहबै जे हम पहिले बुझि गेलियै, हम पहिले बुझि गेलियै जे हमरे निन्दा करै लए एलैया। एकर सपरतीब देख लियौ, देखै जइयौ जे ई ऊपर आबि कऽ आ ई सबटा खिद्यांश बजैया। आइ एकरा हम देखैत रहियौ, ओही नैहरा पठा दै छी। आ जहन 6 मास बापक दुआरि निपतै ने तकर होश ठंडा हेतै, होश एकर ठंडा हेतै। हमरा आत्मा कहि देलक जे हमरे निन्दा करै लए गेल हन, तैं आइ हम सुनै लए एलहुँ, आइ हम सुनै लए एलहुँ, आइ हम कानसँ सुनि गेलियै हन। आइ एकरा छोड़बै नहि हम, आइ छोड़बै नहि। हेलो, हँ पूजा, की हाल चाल? सब बढ़िआँ? हँ हँ, हमहूँ सब ठीक छियै। गै की कहबौ, आब मोन उबिया गेल तऽ कहलियै कि कनि तोरासँ गप कऽ लै छी। हमर जे मौगी छै कोनो जोकरक नहि छै, एकटा ओकर ट्रंक अलमीरा पेटी तकै जोकरक नहि छै। आ जए बेर अबै छै, ये कनिया एकटा खोल दऽ दियौ, लाले लाले छिछलौआ नुआ सब तोरा छोड़ि देतौ मास दिन पहिर कऽ। कहबै कि ये कनि खोल दऽ दियौ, सबटा हेहरू भेल जाइए ना, नहि सुनै छै। अबै छै पैर देतौ आ कहतौ माँ काल्हि हम नैहर जेबनि, आ ओतऽसँ एतौ परसू हम ओतऽ मिथिला हाट जेबनि, ओतऽ जेबनि। पैर जहन अस्थिर रहतै तहन ने घर दुआरि ओहिना होइ छै। मोन उबिया गेल, कहलियै कनि तोरा कहि दै छियौ। मधुश्रावणीमे जे पेटी देलियै से जे पेटीके दशा देखबी तऽ रहल नहि। आइ हम ई ट्रंक खोल सिबिए लेबै तखन नहेबै। देखै छियै कते टाका छै, 1 2 3, 3 बीत 1 ठूठ भऽ गेलै। ई चौड़ा 1 2 3 4 5 6, 6 बीत ई भऽ गेलै। तखन नहेबै सुनेबै, आबि जेतै। हँ, एकरा तऽ काटि कऽ दऽ देबै बस। आउ बुच्ची आउ, कनि हमरा दूटा सुइयामे पैसा दिअ ताग, आ तखन अहाँ चलि जाउ। आइ हम खोल बनाइए लेबै। नहा कऽ तऽ हमरा किछु कयल नहि होइए, जहाँ कि दूटा दाना खाइ छियै कि बस हमरा कोनो सीवन अबै छै। 1.5 टिप्पा दऽ कऽ तेहन कऽ सी देबै जे पड़ल रहतै लाल बूंद। एतै ने एहिबेर तऽ देखतै। आ ओकरा तऽ बाप मिसिलो देने छै, आ हम तऽ हाथ, हमसब तऽ हाथसँ जे सियाइ करै छलियै से मिसिलोसँ नहि हेतै। आ अबितै 2 मिनट लगितै, उएह हम अपन भरि दिन गुथैत रहब। लेकिन करब की? हँ, ओते हरानसँ बाप देने छै, जे किनै छै सएह हम बुझै छियै। हम तऽ बुझै छियै जे बेचारा कोन धरियाने से एकटा एकटा पाइ राखि कऽ देने हेतै, आ ओहि चीजके रक्षा नहि हेतै। जाबे जीबै छी ताबे कऽ दै छियै, तखन अपन हँ दऽ दै छियै इएह ताग। आब नहिए मिलतै तऽ की हेतै? तोरे बड्ड गुमार छै, एकटा पत्ता नहि डोलै छै। बाप रे बाप, एगो कार पंक्षी नहि एना कऽ अबै छै। आ देखियौ देखियौ, जहाँ कि हमर मौगी अबै छै आ कि धर्रोहि लागि जाइ छै लोक। नहि रहत एकटा कौआ नहि आयत लगमे बैसै लए, चिकरि कऽ मरि जेबै जे गै बच्चा कनि आ, गै बुच्ची कनि आ, केओ आबि कऽ लगमे नहि बैसत। आ मौगी पएर दै छै आ धर्रोहि लागि जाइ छै घरमे। कोन नून तेल चटा देने छै, की कऽ देने छै, नहि कऽ देने छै, हमरा से सबके झरकबै छै। केओ एना कऽ अबितै आ लगमे बैसतै, 5 बरखक बच्चा नहि बैसऽ चाहै छै। आ ओ जहिया गाम एतै आ कि जतेक रहतै सबटा अहाँके ढुकले सोझे घर जेतै, सोझे घर जेतै। या मंदिर नहि जायब? हँ ये बहिन दे जेबै, एक रत्ती बैसत। हैया एक रत्ती फटकि कऽ दऽ दै छियै। की कहबनि, हमरा घरक जे लीला छै तऽ की कहबनि, बुझलखिन? आ पत्नी वाली धोइ कऽ हिनका देलकै परसुए, आ एना तऽ एकोटा हमरा पुतोहु सबके सूप नहि धरल छै। आ ओ एखन उपनयनक हिनका चलै छै, उपनयनिया अङ्गना चलि गेलै। आब हम कहै छियनि जे 2-4 दिना घरमे आटा छै। मंगलके कहने छलियै, कहलकै जे फटकि कऽ राखू, हम साँझमे जायब तऽ पिसेने आयब। आ हमर पुतोहु सब एहन छै, सूप जे धरै छै, बुझलखिन? लगैया नैहरामे हाटक चौरा बाटक पानि देखने छी, किछु देखनहिए नहि छी, एकोटाके कोनो ढङ्गे नहि छै। हम सोचै छी जे आब ई सब अपन करऽ धरऽ सीखऽ, सब लोक किछु सिखै नहि। हमसब नहि नैहराके सब कऽ के धनिक छलियै। हिनका सस्या मोनके दौन होइ छलै, बड्ड दुलारू, लेकिन सबटा एना कहै छै कि अन्नके कोन बना कऽ खाउ कि कोनके अन्न बना कऽ खाउ। आ हिलरल कतऽसँ हेतै? हमरा सबके देखियौ, हिलरि कऽ हिलरि कऽ एना एना कऽ कते दिन एना कऽ सिखने छियै, कते दिन सिखने छियै। ई खुद्दी बेर एना कऽ हेतै? हेतै ओकरा सब बुते? हेतै? हेतै हिनका? की करबै, जाबत छियै ताबत हिनका कऽ दै छियै। हैया फटकि लै छी। चलब चलब, जेबै नहि तऽ मन्दिर जेबै, नहि तऽ हमरा हिनका 2-4 दिनक आटा रहिते छै ने, तऽ पिसा कऽ राखि दियौ। तामा लऽ लऽ कनि दिअ, एक तामा दिअ, एक तामा, ओ नहि नीक लगैया, तऽ हिनका हैया दऽ दै छियै फटकि कऽ आ तखन जेबै। नहि छै एकोटाके कोनो, खाली मोबाइल भरि दिन देथुन चलबै लए तऽ चलबैत रहतै। एहि सबके कोनो ढङ्ग नहि। हमरा सबके तऽ जथा जमीन भगवान देने छथिन, जे लिखल हेतै हेतै, हम की करबै? हँ, हैया दऽ दै छियै, धोल छै, एक एक झटकन दऽ दै छियै आ चलत। हमरो दीप सब दिवाली ओरियायल।